कते दिनसँ हया तऽ भेटे गेल देखै छियै। की भेटे गेल? वाह, की एहो। कहै लए चाहै छौ? कहै लए की चाहब, अहाँके नहि बुझल दुनू है? भाई पढ़ल लिखल आँय? होशगर आदमी, आ तब ई घर में ई कांड भऽ गेलै। कोन कांड भऽ गेल? अरे बाप। कोन कांड गेलै, भऽ कुछ गेलै? बुझते नहि, देखियौ। आ यौ, इएह कहै छै, अपन जे होइ छै तऽ लोक मौनी मे मुनै छै आ दोसर के होइ छै तऽ लोक देखार करै है सौंसे। मतलब हम बुझि गेलियै। आँय? हमर भाय जे बियाह कऽ केलकै तकर हाँ। बाद। हँ, से की कहि मतलब? हाँ, रहल तऽ छी। बढ़िया काम केलकै ने, रखने छी आराम। बढ़िया काम केलक ओ। हाँ। बियाहल कनिया के उठा के बियाहल के आनलक, बच्चो है। आ बच्चो छलै कहाँ दिन ओकरा। तकरो उठा के लऽ आँय? गेलै। हाँ, तऽ तकरो की उठा और के अच्छा लऽ नहीं कि बच्चो ने जन्मावे पड़तै? ओ तऽ बान्हल हमरा एहि खुशी- सुनू ने, एहि हाँ, कहै छै दोसर के- बान्हल बान्हल घर आ जनमायल बेटा अनकर कोई कोई दुनिया में पबै छै। वएह, से वएह, हिनका हमरा नसीब भऽ गेलै। हँ, नसीब तऽ सहिए मे। ए, अहूँ कऽ लिअ। देखा, हमरा आरके कोनो दिक्कते नहि तऽ तोरा आरके की दिक्कत हो? दोसरो घर उजारलकै, इहो घर के उजारि देलकै। हँ? हाँ, गाँव घर के संस्कार हिनकर भाई, अहाँ के भाई अनलक, परसों ओकर भाई अनतै, चारम दिन देखा। नेंगरा के बेटा अनतै, पाँचम ककरो दिन भाई हमर बेटा कुछो अनतै, आना से चाहे कहू ककरो पहिले। बाप आँय? कुछो लाबे, वैसे हमरा कोन बस। बस ना। हमर घर ठीक है, बस केना भऽ ठीक गेल। है? हम आर खुश छी ना। तऽ अहाँ भऽ गेल। समाज लऽ कऽ नहि जियै छियै? तऽ समाज लऽ कऽ जियै नहि छियै? तऽ फेर तऽ केहन बात एहन करै कांड छियै किया अहाँ? केलकै? आँय? कांड किया केलकै? शादी कऽ के अनलकै, घर में रखने छियै, एहिमे ओकर की बात बच्चा है? वाली के उठा अरे लेलकै, तऽ करबो कुमार केलकै, दोसर बात। अहाँ आइ सुनू निकाल पहिले। अपना भाई के आइ निकाल बियाह करबे करतै। सुनू ने, करबो कर- केलकै हाँ। तऽ अहाँ जेठ भाई छलियै, अहाँ कहती है ने जे हँ रे बुआ, ई गलती काज तू केलियै हैं? कथी गलती काम केलकै? की नहि गलती काज केलकै? फेर कहै छै कथी गलती अहाँके काज देर केलकै? दोसर के लोग आयल से बड़ नीक। के अहाँ देखलियै? तऽ हम देखलियै अहाँ नहि। देखलियै? बियाह के बेसी दूरा पर लगन सगे नहि। भैया के बियाह भेलै। आओर सबके घर में पता है कि देवर की कांड कऽ के केहन अन्याय करिया। केहन दियोर तऽ अन्याय कुमार से केलकै। हाँ। कुमार आ बियाह ले जकरा से प्यार हो ककरो से कऽ सके। ओ जरा बच्चो बाली से कऽ लेतै ने। तब की? गाला ए, बोले नहि जीतल करू, बुझलियै? कथी गाल के सुनू, जीतले? गाल तहन बात अहाँ किया सुनू। बजै छियै जे हमर घर हमर परिवार में हमर कनिया पुतोह जेहन रहे से तोरा आर के की जा? परिवार में करै काल्हि छथि। बैठार होय, बुझ गेल? कथी हाँ, बैठा? बीच में बजायब एकरा बजा सबके। के हाँ। अगर सुधर गेल ठीक है, कथी नहीं तो सुधर? गाधा पर बैठा के ए, ककरो आ जूता के केर माला काचा माला पहिरा पहिरा के देतै, आ बुझलियै? गाँव से नहीं, निकलवा नहीं, देबै। पूरा गाँव में आवे तऽ की घुमे बुझलियै? ओहन बहुते भऽ चुकल है गाँव में। से पहिले के आदमी करती तऽ कि नहि एना करती तऽ तेना नहि होइतै। अच्छा। समाज होय कल्ला पहाड़ आ समाज से कल्ला बढ़ि के पहाड़ दुनू रहै भाई। छै, कुछो रहै, ओहिसँ हमरा बहस नहि। समाजे से लोक सब- मरै छै, से बुझलियै? सब मुखिया गर्दा निकलि जेतौ सरपंच, दुनू भाई के। ए। बेसी लबल नहि सब करऽ, सुधरि जा ओकरा। ओकरा जे है से काल्हि हम बैठबै छी अपन दीदी, नहि सुधर पाएब। दुनिया पंचायती बुझलियै? बैठाबऽ चाहे कुछो बैठा करबाबऽ, कऽ- ओहिसे हमरा कोनो बहस नहि। हम अपन ठीक छी तऽ ठीक छी, तोरा आरके मे अरे की जाय जड़ पड़े के बताबऽ? सुनू, जड़ के जड़ जाइ छै लेकिन ओकर एहिठाम नहि जाइ छै। ई सब कथी? के छथिन? ओ, मतलब रस्सी बुझलियै जड़ ने? जाइ से जड़, लेकिन हाँ, ओकर अइरहन नहि अरे छै। रे रे, ई जे से कहे के छियै। कह, हमरा कोई बुझलियै? फर्क नहि पड़े। कहला से कुछ ओनाहिते नहि, कान मुनि के पंचायती चलै छी, कान मुनि के पैसा। जाइ छी, हमरा कोई बहस नहि। ऐसा नहि छै, पंचायती पैसा तऽ पंच में अहाँ कहबै जहिना बजै छियै अखन, हाँ, तेनाहिते हाँ। बजबै अहाँ, अखन बुझलियै? की हम जेना बजै छियै काल्हे तेनाहिते हिनका बजबै। पता लगतै से दुनू कहू भाई के। पहिले। दुनू कथी भाई पता लगतै? आइ काल्हे छोड़ू ने, चलू। चल, ए, जा काल्हे हिनका जा जखन तोरा से पंच के मुँह आउत लगबे? ने, तऽ पंच या के देबै जवाब अहाँ, पंच बुझलियै? करे हाँ। दोसर भागले से बड़ निक, हमरा घर में गेले तऽ बड़।